जानै छियै। भावो भावो छी, भैंसुर भैंसुर छै आ रहल सब दिन जे सिमरिया न हो जाके दुनू आदमी बुझली कि नहि। आ तोरा में चलते हमरा कते खर्चा हेतै पूजा पाठ में से हम बुझै छियै आइ। ये राखी, कथी कहै छै जीजा? कहली कने पानी लाउ ने एक गिलास। लाबै छी, रुकू। लिअ। बैसू। कथी कहै छियै? खाली पानिए पिएबै आ पानिए पिया पिया के रखबै? तऽ पानि नहि पिए है तऽ कथी पिए है? हाँ, कथी पिए? जीरा साली होइ है कथी ले? जीजा साली यहाँ खिबै पिबै ला, पानी तानी दै ला, इएह होइ ला होइ है, और कथी अहाँके कहै छी जे हमरा पास में बैठू, दू लाइन बात करू, प्यार मोहब्बत के बात करू, तऽ अहाँ भागल घुरै छी, खाली छिटकल घुरै छी। अहें दुआरे ने हम यहाँ पर एली हन। हमरा दुआरे एलियै अहाँ? तब कथी? अच्छा, पी लू। कथी कहै छै? कहले बैसै ला तऽ कथी कहै छलै, कहू ने। कहब कथी? कहलो कि हमरा गाँव कहिया जेबै? आब लऽ जेबै अहाँ तब ने। लऽ जेबै कि? अहाँके तऽ सब दिन कहै छी, अहाँके बहिने ने जाय दे। देखै छी केना करत रहैया। बड़ मरमिया है बहिन। ओहो बेर आयल रही तऽ कहली दुनू आदमी चलू, मोटरसाइकिल से घुमा देब पूरा, हम अपन गाँव घुमा देब, गाछी वृक्षी पूरा बाजार हाट सबटा घुमा देब। जाही ने देहा के अहाँ गाँव बहिन। में बाजारो आर बड़ चिकन, बड़ चिकन है घूमे। उहे न, मॉल और घुमा देती, सिनेमा और देखैती, तऽ जाही ने देहा के बहिन। कि अहाँ खर्चा दुआरे नहि लऽ जाइ छी? बोलू, खर्चा ले जाइ, एगो साइड है ना तऽ अखन खर्चा। चलबै? चलब अखन? चलू तऽ। चलू, चलू ना अखन। मजाक करै छी। मजाक करै छी? हाँ, करेजा होय के चाही जीजा के साथ घूमे के लिए ना, तऽ डरपोकी छी एक नंबर के। डरपोक नहि छै, कनि दीदी से डरा पड़े है ने। कहले अहूँके कुछो कहि दे तऽ फेर बुझै छियै। हमरा कथी कहते? हमरा कुछो नहीं कहते। कहते तोरा हमरे घर वाला मिललो, तोरा हमरे घर वाला मिललो प्यार करे ला, हमरा घर वाला तू ई करे छै ऊ करे छै। नहीं, आइ काल्हि के दुनिया में बुझै छियै, देखियौ आदमी भात खाय ला दऽ देत, कपड़ा दऽ देत, लेकिन घर वाला के नहि देत। अरे तऽ हम कहाँ घर वाला के मानै छियै? हम सिर्फ जीजा साली के जे प्यार मोहब्बत है सेहे न करब हम। अहाँके तऽ जतऽ शादी होत तते अपन करब अपना खुशी से की। हाँ, काम चलाओ, अहाँके मतलब है ने कि काम चलाओ रहू। हाँ, हंसी मजाक करू, बाप रे। लेकिन एक बात कहूँ अहाँ, लेकिन बड़ सुंदर छी, लाखों में एक छी, करोड़ों में एक छी। हमर दीदी कोनो खराब है? कहू। दीदी तऽ नीक है, लेकिन अहाँ से नीक नहीं है। तऽ हमरे जटा कऽ लेती। तऽ कहाँ से हमरा पता रही तऽ अहाँके बाबू से हम झगड़ा कऽ लेती। हम सोमवार पर अहाँके देखलहुँ ने दीदी के बियाह में। हाँ। तऽ बुझलियै काश एकरा जरे हमरा बियाह भऽ जाइत, लेकिन देखियौ तऽ तखने जयमाला रोकि देती ना। तऽ अहाँ नहि फर्शन अहाँके बहिन के जगह पर अहीं के माला पहना देती। अच्छा, जाउ, अहाँ मजाक करे चाहे। तऽ हम जाइ छी की। अच्छा ठीक है, खाना बनि गेल? आँय? खाना हाँ बनि गेलै, लगा दै छी। अरे बैसू न। कहै छी। अहाँ घड़ी खाली भागैत रहै छी, कहै छी बैसे ला तऽ। आ भूखले रहबै, खेबै नहि? आँय, चलू, अहूँके खिबै छी, चलू। चलू तऽ अहाँ जे कहबै सेहे करबै। ए चलि एली बौआ के? हाँ, चलि एली। देखियौ। न खाय के ठीक ई रहैया, देखियौ न। पियै के ठीक। ये ठीक हमर छै? बहिन छी। हमरा बियाह करे के मन छै, बियाह करा दिअ ने एकरे सने। भौजी लगबू जोगार, आबू नहि रहबै हमहूँ कुमार। नहि जानी हमरा ई की भऽ गेलै, अहाँ बहिन से हमरा लव भऽ गेलै। चुप जाओ, लव भऽ जाइए। सोमवार पे देखलू ने भौजी, तैये से हमरा आरके हमरा मन भऽ बहिन गेलै। के? हाँ, मन भऽ गेलै। है भौजी, करा दिअ ने, हमरा बड़ पसन्द यऽ। एते मजाक नीक लगैया अहाँके हमरा से कैल? मजाक नहि, सीरियसली में छै, हमरा ये, बड़ पसन्द यऽ। हमरा बहिन से यदि अहाँके बियाह भऽ जायत तऽ एहिसे बड़का खुशी की छै? हमहूँ तऽ से चाहै छी। हमर तऽ मन सुनू चन्दन ने, भऽ जेतै। दुनू बहिन एक जगह रहब। ई गंगा जमुना के बेरी बेरी दिन ठेका के मिलन जे हेतै, दोसर गाँव में बियाह भऽ जेतै, तऽ ओहिसे नीक छै कि एहि घर में हमर बहिन रहतै, एहि घर में हम रहि जेबै। एकदम। की ऐसे खुशी के बात की छै? लेकिन भैया से पूछऽ पड़तै ना। भैया की करतै? अहाँ कहि देबै तऽ भैया मानि जेतै, हमरा विश्वास छै भौजी। हाँ। हाँ। लिए ठीक छै, हम बात आगाँ बढ़ाबै छी की। ठीक छै, तऽ आइ तऽ हम सुनू, लेकिन हमरा बहिन से बियाह भऽ जायत तऽ नीक जकाँ कमाए खोटाए पड़त, ओकरा ये। पूरा मेंटेन दिअ पड़त। हम तऽ राति दिन खाइते रहबै, कमाइते रहबै। ठीक छै, जाउ। की जाउ ने, बात खाना है रे? कतऽ चलल जाइ छी? जाउ ने, खाउ ने। अरे आबै छी हम कनि। रे, तोरा कहने छलियौ जे ओहि बांस के लबै ला, पानि के खोटा अथी करै ला, कथी करै छी तू अपन चोली रे? आबै छी, आबै छी। जखन देखै छी तखन कनिया संगे घोघ में में तू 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 में में तू तू में में तू तू में में करैत रहैया। कनि कामदार पूछै छली भौजी, आइ कोन काम करऽ पड़तै। आबै छी। कोन काम करे? आबै छी। आ तू तऽ छौड़ा के साफे बिगाड़ के राखि देबह, हमरा बुझाइया। बाबू किछु नहि दै छियै लै छियै तहू लए कहै छथिन हँ कि माय जकाँ नहि करै छियै अहाँ भौजाइए जकाँ छियै हमरा तऽ कोनो चीजमे गुजारा नहि यऽ अरे का- पैसा तऽ एगो बात कहै छियै काम धंधा करबब ओकरा से छोट है एखन हाँ की कहै छै कह कहलियै ने कि की की कह न कोन बात एहन भऽ गेलै कहलियै कि हमर बहिन जे छै हाँ तकरा छोटका बौआ से बियाह करा देतियै ओ पसन्दो करै छथिन तोरा अपना नीक बुझाइ ह किया नहि नीक बुझतै बाबू बहिन हमर छै उमर से इमर से छोटका बौआ हमर देवर भेलखिन हँ हमरा बहिनके कतहु आओर जे बियाह भऽ जेतै तऽ हमरा तऽ दिन ठेक के भेटऽ जाय पड़तै ने हमर बहिन जीवन भर हमरा संगे संगे रहतै दियादनी बन के बहिने जकाँ घरमे कते नीक लगतै कहथुन तऽ अगर तोरा ई नीक बुझाइ ह तऽ अपना घर के स्थिति तऽ तू बुझिते छह आ बाकी तो अपना बाबू से बात कऽ ले हमरा कोनो प्रॉब्लम नहीं रहे के ह तोरा हाँ बोलऽ कि नहीं हमरा तऽ एक और खाना से मतलब है दूटा रोटी बाबू से पाइ कौड़ी बाबू हमर भैया ओते नहीं देते लेकिन एहि घर के सब स्थिति देखबे के लिए हम देख रहल छियै हाँ। तऽ बाबू से हम गप करै छियै आ कहबै कि दुनू खर्चे सकार लहो जे नगद होतै से हिनका दऽ देतै ठीक है तोरा सबके पसंद है विचार है तऽ हमरा में कोनो तकलीफ नहीं बोलऽ कि नहीं हाँ। जब छोटका बौआ के कोनो दिक्कते नहि छै ओ करऽ चाहै छथिन तऽ हमरा तऽ एहिसँ बड़का खुशी किछो भेटबे नहि करत कि हमर बहिन हमर दियादनी बन के रहत बहिने जकाँ हँ दुनू बहिन संगे संगे रहब करब धरब खायब खियाब की की भेलै कथी के बात भऽ रहल है दुनू गोटा में ससुर पुतोह में बात बैसू ने बाबू बैठ न बैठ न कहै छियौ रौ बौआ की कहै छै की भेलै आब ओ तोरा कहैत रहै छियौ रौ घर सम्हार आ अहुना छोटका बौआ तऽ आब साल दू साल से कमाए लगलखिन दिल्ली तऽ पाइ कौड़ी पठेबे करैत रहै छथिन अखन ने छुट्टीमे आयल छथिन तऽ जे लड़का नहि कमाइ छै तकरा लेल सोचल जाइ छै बाबू कि ओ अपना कहै छै जे घरवाली के केना डेब के रखतै हँ से तऽ ठीके कहै मेंटेन छै करतै की भेलै हम कुछो बुझलियै नहि रुकू ने पहिने बाबू गार्जियन छथिन हुनका हुनका से पूछ लै छियै तकरा बाद ने अहाँके कहब बाबू तऽ ठीक छै ने हमरा तरफ से कोई तकलीफ नहीं हम तऽ कहलियै कहलियै की हँ जे हमरा मोबाइल केन दिअ बाबूके फोन लगबै छियै कैले छोटकी के से अपना छोटका ई कथी बजै छी दिमाग में अहाँके पागल भऽ गेल है कि खराब भऽ गेल है हमर दिमाग छोटका से पागल बियाह भऽ करे बहिन के गेल। आ ये तऽ अहाँके कोन दिक्कत यऽ एहिमे दिक्कत केना नहि जे हमर साली रहतै से बनि जेतै भाबो आँय तऽ साली कहियो कहीं और जगह बियाह करू नहीं तऽ फेर हमर साली जीजा के रिश्ता खत्म भऽ जायत देखियौ हम चाहै छी कि दुनू बहिन एके गो घर में रही ऐसे बड़का खुशी हमरा लेल की भऽ सकै छै अहाँके कोन और दिक्कत कतौ यऽ? लड़का नहीं है लड़का के ख्याल पड़ल है अच्छा और कतौ जे बियाह हेतै तऽ हमरा अहाँके भेंट करऽ जाय पड़तै ने एतऽ एतऽ भाबुए बन के रहत अहूँके मन में एगो सांत्वना रहत ने कि चलू हमर सालिए हमर भाबो बनलक तऽ घर में यऽ हाँ बौआ तोर भाई जे हो छोटका आ कनिया के जे बहिन है आ हमर बहिन कते समझदार छै छोटका बोलिए बौआ कि नहि? कनिको लफंटूस वाला काज करथिन तऽ ओ समझा बुझा के रख लेतै ओ दुनू आपस में पसंद हाँ। करे है बुझली कि ने ताहि दुआरे घर के मामला के घरे में रह जाए फोटो कनिया के केना केना ओकरा पसंद कऽ लेतै पसंद कऽ ले हमरा ई नहीं बुझाइए कि अहाँ के कोन दिक्कत है से दिक्कत किया नहीं होते हैं जो तो सर से तो भाव हो देखू हुआ दियौ ना कुमार बहिन छी तऽ हमरो टेंशन छै ने दुनू आ एतऽ कुमार देवर छै तऽ अहूँ के टेंशन यऽ कुमार भाई यऽ तऽ अहाँ सबके जे मन में बुझाय ने से करू करू जे मन है से बाबू की? कोनो बात ई अहिना झनका जका करिते रहै छथिन हिनका तऽ बुझले छै हम बाबू से बात करै छी अच्छा, करऽ ने तू, आ हम जते छी। जल्दी नहीं होते तऽ मंदिरे में बियाह अच्छा दान ठीक है तू कर ना बोलक ना एकरा हम देख लेबै ठीक छै दूरा पर चलत हम खाना हाँ, लेके अबै छी आबा। ठीक बाप रे बाप दुनू बहिन एकेटा घर में रहबै कते नीक लगतै ओ मसाला पीसतै हम तरकारी चिरबै हम रोटी बनबै ओ भात बसतै हे सुनै छियै कथी कहै बतियौ छियै? ने। हम जाइ छी हाँ अहाँके बाबू हमरा बजेल बुझलियै काम से हाँ, नहि भैंसी बिया लिअ अहाँके अच्छा बुझलियै खिस्सा खाइ लए हाँ खिरसा हमरो खाइ लए लए चलू बजेल ने नहि अहाँ नहि जाउ फेर घर में जे सामान और छै नहि बुझै छै चोर चार कते खीर जमाना सब छै। हमरा बड़ मोन रहू ने, लगैए। हम आबै छी बुझलियै अच्छा। आ लोक से लड़ाई झगड़ा नहि करब अच्छा नहि करबै हम आबै छी तऽ बढ़िया जगह रास्ता पे न जाब की अच्छा ठीक छै हम तुरंते आ आबि सुनू जायब ने हमरा माय लए कऽ रसगुल्ला लऽ लेबै। ए तऽ अच्छा हेतै कि लऽ लेबै की? ठीक है, लऽ लेबै, जाउ। अच्छा, लिअ। बढ़िआँ से जायब। ठीक छै। गेलै ग, गेलै ने भैंसी बिया ले, कते पतला दुबला भऽ गेल है, जेना हवा मारि देने है। दूध दही हमर माय तेहने दूध दही के खेतै तऽ भऽ सकै 4-5 दिन रहै तऽ मोटा कऽ अबै। एना पतरा मुनसा जेना हमरो रहै के नहि मन करै, तते पातर होइ छै की पूछू। मायके फोन कर, मायके अथी के दूध दही जमा के खिया दी है जे कनि मोटेतौ, हल हल पातर करे है। नेपाल वाली, ये नेपाल वाली। भैया दीदी नहीं छै। वाह अरे वाह, कहने भरि घर दे वार आ दे भातार से ठट्ठा से वाला बात। ई की बजै छथिन ई? आइए हमरा से घो के कले तमी छियै। तऽ भैंसुर भेलखिन हे तऽ बुझै छथिन, आ भैंसुर में आ भावो में तऽ आगि गोल होइ है। कोनो भैंसुर भेबुर भावो नहीं है। अहाँ हमर साइर छियै तऽ साइरे बनि के रहू, बुझलियै? नहीं, आब तऽ हिनका छोटका भाई के हम घरवाली भेलियै ने। अरे छोटका भाई से बियाह भेलै तऽ की हो गेलै? पहिले जी की पहिले दाँत? आँय? से तऽ पहिने जीए होइ छै। दुनू गोटा पहिले कते हंसी मजाक करै छलियै, ही ही हा हा करै छलियै। हटाउ ओहि पल्लू, हटाउ। माय के छुआ देबै तऽ नहा पड़तै। छोड़ू ने, हटाउ ने, छुआ जेबै नहा जेबै। अरे हम अहाँके जीजा छी, अहाँ हमर साली छी, भाऊ भैंसुर के तऽ कोनो बाते नहीं है। तऽ हम तऽ मानै छी, लेकिन रुकू, कतऽ गेलै दीदी? दीदी नहीं है, दीदी के तऽ खोजे लए आयल छली। अच्छा रुकू, हमहूँ तऽ चाहै छियै कभी अहाँ से नहीं मिलू, लेकिन दीदी कनि मुँह, दीदी के गाड़ी में मुँह झपने रहब, अहाँके दीदी के पीछे में हंसी मजाक करब की। जखने दीदी आयत कि फटसन साबा हाथ के घोग तानि लेब। हाँ। आ जखने दीदी जेतै तऽ दुनू आदमी जीजा साली जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं, छुप छुप के आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। सुनू ने। हाँ। यहाँ के भाई है ना छोटका पतल सुत्ता, सेहो चलि गेलै ओतऽ, जेना टाँटी धऽ लेना ते पातर सुखल नीके ने। पोलियो मारि देलकै बचपन में, हवा मारि देलकै, तें दुआरे पातर दुबर भऽ आ गेल। ओहो बहाने तऽ गेलै ने हमरा नैहरा, अहाँ से तऽ मिलै के मौका भऽ गेलै ने यौ। एक बात बताउ ने साली जी। हाँ। हम केहन लगै छी? अच्छा लगै छी ने? पहिने से तऽ चिकने लगै छियै। वही ने। अहाँ थोड़ी बदललियै ग, एहने के एहने छी, कनि स्मार्ट आओर भऽ गेलियै। हाँ हाँ। जीजा घबराइ छी के ले, आइ के बाद न जी भैंसुर के आ भावो के रिश्ता खत्म आ जीजा साली के रिश्ता चालू। सुनू ना, आब हमरा से बर्दाश्त नहीं, चलू छुप के कोना में बतियाइ छी। पहिले देखऽ दिअ, चल। होय नहीं, आउ। एते बैठ जाइ छी, एते बैठू ने। केना होइ छै हमरा जाउ अहाँके बिना तऽ हम एक पल भी नहीं रह सकै छी। अहाँ जान छी, अहाँ तऽ हमर जिगर छी, अहाँ तऽ हमर दिल के टुकड़ा तेना छी। हमहूँ अहाँ बिना रहि नहि सकै छी, बुझै हमहूँ अहाँ छियै? बिना नहीं रह सकै छी। अहाँ हमर सब कुछ छियै। अहाँके नहीं देखै छी ना तऽ हमरा मन में कुछ कुछ होय लागे। तेने हम अच्छा तब भावो भैंसुर के ई खेला, एम्हर एम्हर। अरे सरदुआ रे रे, कहै छै भावो आ भैंसुर आग होइ छै आग। इम्हर आने गे, तोहर मति किया भ्रष्ट भऽ गेलौ से नहि बुझाइया हिनके तकै हमरा। लाल छलनि, हिनके तकै लाल छल दीदी। आ ये अहाँके कहिनो लाज नहि भेल? आँ? एहिमे लाज के कोन बात है? ई हमर साली है तऽ साली से लोग हंसी मजाक नहीं करते? बाप रे बाप, ये साली जहिया रहे तहिया ना, अखन अहाँके भावो बनि गेल, अहाँके भाई से छोटका से एकर बियाह दान भेल हम छी। भावो उवा नहीं मानै छियै, पहिले जी की पहिले दांत आँय? हम जी दांत किछो नहीं मानै छियै, भावो भावो छी, भैंसुर भैंसुर छै, आ रहल सब दिन से रहल छी, छै आ रहतै, बुझली? आग समान होइ छै भावो भैंसुर। अहाँ जीजा साली के नाता नहीं रखब तऽ की अहाँ के पेट के खर्ची घटि जायत कि देह पर से अहाँ के शरीर पर से कपड़ा उतरि जायत? देखियो, बात ई है कि हम साली से हंसी मजाक हमेशा से कहली हन, हमरा करे के मन है हम करबे करबे। चौकी ये तोरा तक कम से कम दूध होइतियौ। हाँ, तू तऽ एगो औरत छे, बुझता ही कि भावो भैंसुर में जे छुआ छूत होइ छै, कतऽ कतऽ जाय पड़ै छै, गंगा कमला करऽ पड़ै छै, सिमरिया जाके नहाय पड़ै छै। हाँ, तेहन छुआ छूत होइ छै भावो भैंसुर में, आ तू बिसरि गेलही? एकेटा जीजा है ने हमरा दियो है ने कोई मजाक करला, हम तरसैत रहै छी। जे बहुतो एहन साली छै जकरा जीजा के भाई से बियाह होइ छै आ जीजा से उ पर्दा करै छै। जीजा जहिया छलै तहिया, आइ भैंसुर भेल तऽ हम भैंसुर के कदर करबै ना? जहिया जीजा रही तऽ जीजा के कदर कैली ने साली के? तऽ हमरा छोटका भाई से ओहि नहि बियाह केले, हम छोटका भाई से प्यार उआर नहि करै छी, हम प्यार जीजा से करै छियै। बाप रे, तऽ बहाना छलै ओकर बियाह करे के, हमरा एहि घर में अबै के। हे भगवान, ई सब जाने से पहले उठा किया नहीं लेला हम? उठा कथी ले? तोरा तऽ पहिले ने कहै छलौ कि हम नहीं बियाह करब एकरा घर में। एगो औरत अपना घर वाला पर आंख मूंद के भरोसा करे छै, आ एगो मर्दवा अपना मौगी के केते या। विश्वास हो रही। की भगले कनिया? कुछो नहीं भेलै, आउ इधर आउ। हे फेर बाबू रोका देबे, तू किया भेले छी? हट गिरा। सार लगते तकरा भीड़ में अब देखै छी सौंसे लाखे मुंह में कोचैर देबो भावो हेतौ तोर विषय हट गिरा। भावो लगते सार के भावो बन भऽ गेलै। की भेला? रे साइर बहिनो, साइर बहिनो तऽ पहिने चलैया ने। हाँ, पहिले चलेगा। साली आब देख तू अइलियै या बाड़ी में से गोबर पाथ के कहली जाइ छी बुझब खायब, सब काज भऽ गेलै। देखै छी दू दू चोच में चोच लड़बै छलै। अरे बाप रे बाप, जुलूम भऽ गेलै रे बच्चे। तोरा लाज शरम हो कि नहि? लाज का में कोन बात है? देखै छियै भाव होतौ तोरा कि नहि? भाव होतै? कहै छियै बाबू तऽ कहै छै कि पहिने हमर साली चलैया, आब भावो भऽ गेलै। एकर की मतलब? हम तऽ सालिये के रिश्ता निभबै। साली जहिया हेतौ तहिया आँय। आँय? आँय रौ, हम अपना साइर के पुतोह बना के रखने छियै, लेकिन सब ना पुतोह मान के लिए ओकरा किने लिए से सब नहीं, हम चले छिए, हम एक दूसरे से प्यार फेर एकरा देह में भी रहे तोरा हे देखै छ। बाबू सुन, हल्ला करथिन टोल पड़ोस के लोग जब। हम पहले ई बात के मना केने छलियै ग। बाबू, हमरा नहीं बुझल चलिए एते बड़का विपत हमरा पे पड़ जेते। हम तो सोचलिए दुनू बहिन रहबै, एके घर में रहबै दुनू बहिन सुख से। आब ई सर समाज में हम कोन मुंह लऽ के जेबै? की कहत हमरा लोग? हैं, चल जे सिमरिया न हो जाके दुनू आदमी, बुझली कि नहि? आ तोरा में चलते हमरा कते खर्चा हेतै पूजा पाठ में से हम बुझै छियै। आइ दिन से ओकरा देह में भिड़लियो एको बेर आ हाँ हाँ के लिए सबसे लग काटि देबो मुंह में हम। चल सिमरिया चल, कम से कम तुम बहिन के मुंह देखा, सर समाज में हमर पगड़ी रख। जेहा के जैसे करें तो घर से हम निकाल देबो अखन को हम। चल चल सिमरिया चल, चल पैर ओढ़ी जाइए। काल्हि चलि जेबै? काल्हि हम अखन चल निकला, अखन अखन सिमरिया चल। गाम में बच्चे कानो कान मालूम चले हमरा चले के अथी मुंह नहीं। चल सिमरिया। ई सोचने रहिए की भऽ गेलै, हमरा घर में सुख शांति दो, लेकिन जे गलती हम कैली से गलती अहाँ सब नहीं करब। भूलियो के अपना बहिन के अपना देवर से बियाह नहीं करब, दियादनी बनाबऽ के कोशिश नहीं करब।